देलहुँ बुझलहुँ। ओ आ मा- सबटा जे है समटा गेलै। चमता चमाइ देलहुँ चमता। नीचर का सबटा बालू ऊपर कऽ देलही। एकदम हचवंत बचवंत के चमता लागि देलहुँ। शाबाश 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 शाबाश। कानो मानी नेत भलो आम छै, हमरा पानि दऽ दिअ। ओना हमर भैया भौजी जब हमरा पर खिसियाइत न है, हमरा छबे छकान छै न, दिन छमे खराब छै। आ से तऽ जेबे करबे तू घर, कोनो ज्यादा दूर गो घर थोड़े हो तोहर, ज्यादा दूर थोड़े हो। ना मानिक, नाश्ता बगले में हो। नाश्ता पेना खराब छै न। से हमरा जे है तोरे सन के लेबर चाही काम काजुल। हैं? माने जे एक बेर तू ठीका लै छी तऽ का तराक तराक कऽ दै छी। महीनो महीना हमे खतनू कोनो काम में कंपन नहीं। आले आले 400 रुपया ओना बनै हो तोहर, लेकिन खुशी से तोरा जे है 500 रुपया दऽ रहलियौ हँ। हाल 500 रुपया? हाँ हाँ। मानिक लेकिन एके गो है कान, एके गो कागज है तै तै एके चार रुपया भेलै, 5 गो नमनी देबै तकर बाद ने 5 सए होतै। बुझियौ बुझियौ रे, दिमाग नहीं हो तोरा, दिमाग नहीं हो। मानिक हमरा कहना पूना दिमाग है। 5 गो नमरी के एकटा नमरी भेलै 500। ए मानिक नहीं दन हमरा पुनबा कहाँ समझै छियै? आने एगो नमनी, 2 गो नमनी, 3 गो नमनी, 4 गो नमनी, 5 गो, 5 गो नमनी हेतै तब 500 हेतै। आ तऽ एके टा देलियै कागज बना। नहीं तोरा बुझे अबै हो, 1-1 सौ के नमरी 5 गो होई है तब होई है 500। हाँ। लेकिन ई अलग नमरी है ना, हैं ई 500 के एके भेलै, 500 एकर नाम भेलै, 500। 500 नाम भेलै? हाँ। माने हम छियै जब ना बुझी, हम तऽ बुझलहुँ एगो है तऽ एके गो नमनी है, बुझलियै? सुन, काल्हि खिना जे है किछु जारन नहीं रखल बाड़ी में, बुझलही? हाँ। ओहि बाड़ी में सबटा जारन के खखैर कऽ, बुझलही, आ बोझ बान्हि कऽ छत पर धऽ दिहें, ठीक है? मानी कहाँ चिंता नहीं करू, थमे छकान हम तब अच्छो जे चलि आम हम जारन के बोझा। ठीक है, जो तोरा सिवा दोसरा के हम कहबे टा नहीं करै छियै। नहीं मालिक, नहीं कंगनो ना करके हम महीना भर खतनू आए ने आ खतत ना हवा। ठीक है ठीक है, जो बुझलो? जो सा जाय छी मालिक। हाँ हाँ, जो। गोल लगै छी। ऐ गोल लगै छी। आ खोसी दा खोसी दा खोसी दा। ये छोटकी। हाँ। आँच लहरत कि नहीं लहरत है? आँच लहरत छै, हमरा मुझा मुझा साहब। दूर जाओ, कोई लूरे के नहीं छी अहाँ। की जाने गेलै की सिखा के अहाँके भेजलक माय बाप। सिखा के कथी नहि भेजै छै, केकर माय बाप ने सिखा के भेजै छै? कोनो कामे नहि सम्हरै अहाँ से ये। नहि, हमरा से केना सम्हरतै? हाँ, बजै छी तऽ ऊपर से उठै छी लड़ै ला। लिअ प्याज काटि देली। ये कने बनाउ ने, तरुआ में तेल लगा दियो। ये अहाँके की होइया, सब हमरे सोचि के खाएब से कहू ना। आबै छी रुकू। हाँ ये छोटकी, सबटा काम कऽ के हम जाइ छी अपना दूल्हा के मालिश करे ला, बुझली? ना मालिश करे ला तऽ हम आ नीक जकाँ खाना बनायब, कोनो लूर के तरकारी नहीं रहे, कोनो जुकुर के भात नहीं रहे, कोनो लूर के कच्चे पक्के उतार के धो दे। जिनके बनबे तऽ उनके बनेतै कि अपना मन। हमरा से मुंह लागल नहीं बाजल करू, कह दै छी। आ जाथिन ना तऽ हम कहाँ कुछ कहै छियनि, जाथिन। बोलैया मुंह ला दे। की होइ है यौ? तरवा में कनि दुखाइया बहुते। देखै छी अहाँके भाव कोई लूर के नहीं है, कोनो लूर के नहीं है। कोनो काम जे कहै छियै तऽ हमरा से उठैया मुंह लागल बजैया, बतैयौ तऽ। तऽ की करबै, मिलि जुलि के रहबै ने, रगड़ केला से की भऽ जेतै? हम मिल जुल के नहि रहै छियै तऽ कथी करै छियै? लड़ै। एने गानो याय भैया भौजी। की बौआ, एते लेट किए केलियै हँ? आहा, नेत भऽ गेलै, कनि नेत भऽ गेलै, कनि मालिक के काम छेबे चले ना पाना, ताहि दुआरे कनि नेत भऽ गेलै। की ये हमर धनिया, की हम जब बढ़िया छी, कनि आइयो। नेत भऽ गेल, बात नहि एते कहब। देर कहाँ छलियै? एते कन्हार के रात के एलियै हँ से। अरे गान हमर मालिक के गान दरवाजा पर चलिए। अरे तोनी बहिन। देखो ने छै दिन दिन जमाना केहन खराब छै से। अहाँके बीर सुबह कहै छी जे अहाँ काम पर जाइ छी तऽ काम कऽ के आ घर के रास्ता धरू सबेरे। आ ना ना, आ कनि नेत भऽ गेलै, बालू चलै चेकान के मालिक से पहुँचा दीही। आ ये एतबे नहि। कथी? एगो बात कहूँ? की? मानी के हम एडवांस में काम कऽ देलियै। हाँ। तो सबके 400 रुपया देहानी दे देहानी है कि नहीं 400? हाँ, 400। आ हम ना देलकै 500 रुपया मालिक। 500? हाँ, देखी ना, देखी ना, कहलकै 500 रुपया तोरा आइ हम अपना खुशी से दै छियौ। अच्छा। केने केने गई? ई देखी, देखी, 500 आइ ना। हाँ यो, 500। चिन्है छी? तऽ चिन्हबै ना। पैसा लाओ एने। चार नहीं है, भोरे चार मंगावे के है, बुझलिए कि नहीं? सब दिन अहाँ हमरा पैसा दै छलिए, आइ की बात है कनिया के पैसा दै छियै? नहीं कोनो बात भौजी, नहीं कोनो बात। आने कहानी है कनी मनी, कनियों के हाथ में दो दै छियै तऽ ठीक है, बात नहीं दे। कनिया के हाथ में दै छियै? दुनू प्राणी अहाँ पढ़ल लिखल छियै जे पैसा सैतबै आँय? नहीं छै तऽ बात सही बात कहानी है। आँय? ये भौजिए के ना खा दी पाई, ना खा दी। अपना दुनू गोता नहीं पना निकल छियै, कतौ आना जेतै, कतौ कुछ भऽ जेतै पैसा के तऽ कोनो माय बाप नहीं नौतै। देखियौ बौआ, घर के गार्जियन हम दुनू प्राणी छियै, सबटा जोड़ै छियै, चितै छियै। अगर दू पैसा बचा के रखब तऽ आगे अहूँ के काम देत, हमरो काम देतै। की बुझलियै? सही बात, सही बात, एकदम सही बात। अहाँ जे कनिया के दै छियै पैसा, गिने के लूर नहि यऽ अहाँके, पैसा संजोगे के लूर नहि यऽ। आइ अहाँ सब हेराइए देबै या कतौ गिराइए देबै तऽ की होतै? नुकसान के करौतै? नहीं नहीं, एकदम हमर सही। सबके नुकसान होतै ने। नहीं भौजी, एकदम सही बात अहाँके। जाओ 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 जाओ। अहाँके बुझे नहि आबे, कनि हमरो से विचार ले लिअ करू ने। ना भौजी। भौजी हम दिन एहन रहै छै। कनिया छाप दिन अहें के दै छियै, एक दिन कनि बौओ के दऽ दैतियै। बहू के देवे के जरूरी नहीं है, कोई लूर के नहीं है ने, खाना बनावे ने कुछ बना। एक साल से खाना में भिड़ल है, देखियो तो कभी तक खाना ताना नहीं बनेला। हवा मारे छै तऽ कथी करियै? कने आँच बुझा जाइ छै हवा। मुंह नहीं चलाओ। ओह भौजी, जाओ है वो, जाओ ना भौजी। हमरा से जवान लड़ावैया। एगो अहाँके बुझे आबै हँ। ए, भुटिया बोलबै तो जादे। ए भौजी, के केहन बात कहि देलकै? हमरा बहू के भुतिया कहि देलकै। एहन बात कथी ना कहि दै छियै? ढल्ला कहीं के ढल्ला जेतै, अलबटा जेतै, अलबटा तऽ छिते छै। हें कर तरह से मुँह के छित तरह से। नहीं गे। बुझे तऽ आबे कुछ होइए ला ने। दो भाई, हमरा ने बुझे ना आबै, तो ना तऽ अपने नहीं आबै कोनो। एने, एने, की? बच्चा बैठ कुछ। की कहै छै? ढलेल कहीं के अल्ट अल्ट जेतै, हें हें। गे कथी ना हमरा बता बता, हमरे कपार में सटल छलै जेना। दुनू भाई हम बता छियौ गे। ना, हैं, बता। देखिए, मानिक देलकै 500 रुपया तोरा हाथ में खटाक छन देने तें छलियै। दुआरे झटाक सन लऽ के चलि गेलौ। छो ना, हटा ना, चल नहीं दे। छोड़, एगो बात कहै छियै। की? पैसा जे आनै छियै हाँ। तऽ भौजी के दै छियै, दै छियै ने? दै छियै, दै आ ओ छियै। पैसा जे हमरा जे देबै हाँ। तऽ हमहूँ ने घरमे रखबै। आ काल्हि खन जे बाल बच्चा होतै आ चॉकलेट खाय जे पैसा, हम तऽ कहाँ से देबै लऽ के? तो नहीं भाई, हमरा धिया पुता हेतै गाय। ए देखी ढल्ला के, हे हे। नो भाई, हमरा तऽ कोनो पता ही न गए नो। धिया पुता नहि होतै? अहाँके धिया पुता हेतै? पाइ रखने रहबै तब ने आगे दिन पढ़ाइ लिखाइ करबै बच्चाके। नो भाई, हमरा छियै तऽ पता ही न चलै गए। तू तो भाई कहै छियै धियो पुता हेतै। तऽ धिया पुता नहि हेतै? से तऽ सही बात कोना गई, धिया पुता हेतै तऽ चॉकलेटो खाय ला पाइ मांगते नहीं गे? तऽ मांगते ना। एकदम सही बात कोना। पढ़ाबै लिखाबै ले भौजी से मांगे ला जेबै तऽ देत? नहीं। रखने रहबै, बैंक में धो देबै तब ने पढ़ाबै लिखाबै ला बौआ सबके पढ़ेबै लिखेबै तऽ निकालि के पढ़ेबै, पैसा रहतै तऽ। तूनी बहिनी, एकदम सही बात कोना गे। तू तो हमर बहू हथिया निकलने। तोरे ते हाँ को के ढल्ला छी। वो बात नहीं है, लेकिन तू एक नंबर को होशियार छगी। ना, तोर भौजी होशियार छै। छुना छुना। भौजी के पाइ देलियन जते कमा के, सबटा मांगि के लाग, हम बैंक पर धरे ला जाब। जते दिन छै कमा के दै छी क्षमता रुपया? सबटा रुपया। ठीक छौ, हम मांगे ला जे देतै ने तऽ? तऽ देतै ना। ठीक छौ, तू जो। हम मांगे छियौ भौजी। की बौआ? कानो भौजी। हाँ। जते दिन अहाँके हम रुपैआ कमा कमा के देलहुँ ना, हाँ। ओ रुपैआ आब दऽ दिअ हमरा, किया तऽ हमरा बहू कहलकै धिया पुता हेतै तऽ जोगा के लाओ खे पड़तै, चॉकलेट मांगतै पैसा के, तऽ हमरा नहि पड़तै ने, पाइ रहतै तऽ। ओ ई भुटिया मौगी अपने से थाने पुरले त अहाँ के भेजलक कि भौजाई से जो पैसा लेके आ एकरा त हम अभी ये बताबै छी। आ दे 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 दे। आइए ओने त तू कोई लूर के नहीं छे, हम नहीं बुझे छलो कि तू तोरा भुट्टी में घुट्टी हो। आय तू से के पठैली हमरा से पैसा लेवे ला? आय चाउर कीन के लावा, दाल कीन के लावा, तेल कीन के लावा, घर के सबटा राशन पानी हम दुनू प्राणी जोड़े छी। तोरा सबके टेंशन नहीं दै छियो हम कि हमर छोट दियादनी है, छोट देवर है, हम जोड़ चित के दुनू के खियाबै छियो। आइ तक कहियो कुछ कहलियो? अपने कमा कोई चीज के कमी देलू बउआ? धर्म अरे देखियो भौजी, छे छो वाला बात नहीं कर। अगर काल के देत में हमरा धिया पुता हेते भैया, तो ओकर पढ़ाई लिखाई, खेनाई पिनाई, चॉकलेट ले पैसा मांगते तो हम कथा से देबै? तो अखन ते से जोगाड़ करबी? बउआ बहुत यौ, पढ़ान कर एते व्यवस्था हम कऽ देब अहाँके, कखन मांगबै बच्चा के तखन सब कऽ कुछ देबै। हम करब। अहाँ हमरा पाइ चाही तऽ चाही, बुझलहुँ कि नहि? हम सबटा करमाती ई मौगिया के छौ। कोई अपना सबटा चढ़ेलकै हँ। करमाती। एकरा कोई इएह चढ़ेलकै घर हँ। में विस्तार बनाबै छौ या। देखियो, हमनो बहुत जोगा के राखते तब ने अहाँके कोनो खांचा में पैसा दे। अहाँ दुनू प्राणी पढ़ल लिखल छी जे पाइ जोगा के राखो? कोन जुकर के छी दुनू प्राणी यौ? न भाई, हमरा नहीं कुछ आवे, तोना आबो गे पाइ हमरा दाना। किया ने सुन, हमरा बजे दिया। हमरा नहीं चाहे राशन पानी, नहीं चाहे खाना पीना। हमर पैसा जितना हमर स्या कमेलक हमरा दऽ दिया। अलगे रहो भाई, अलगे। ठीक है पैसा, चुप रहो। ठीक है पाइ ले लिया, लेकिन हमरा से आ हमर साय से रिश्ता नहीं बनावे के। हमरा अहाँ से मतलब नहीं है, अहाँ के हमरा से मतलब नहीं है। ठीक छै, इतना पर रहो। ठीक है। जाओ। काल से अपन चूल्हा चौका अलग बना खो, हमरा से माने मतलब नहीं है। हम खेब आ नहीं खेब, अपना घर में रहो। ठीक। हाँ दे दे, दे दे जो पैसा जते तोर बसाई हमरा देलकौ। हाँ। सबटा पाइ दे दे छी। पैसा सब अपना पाइ लेके कस अपना करेजा में, हुरिया में धरियो पैसा। न भाई, तो हमरा दिया न पाइ, दिया हमरा पाइ। हमरा नहीं ककरो दे की गे चुना गे मोगी। के बोलो? ककरो जब मतलब नहीं राखबी आ। नहीं, केकरो से मतलब नहीं राखब। नो भाई, ई किया गे? ए त आन के खाना बने दी तू। तऽ बनेबे ना, हमर पैसा हम किछु बैंक में भऽ जेतौ तऽ कोइ नहि उठौ उठबै ले से कहि दै छियौ। हमरा आ सुन। देख ले की किया नहि। हमर आ जाना जाना। जा जा तू। जाना। से देख ले बाप के अनुआ भाई। फेर गाड़ी निकाल। ना नहीं तो आ चुप, आ चुप। गिने नो छी कते भाई, गिनल छै। हमर मुत्ता वाला पैसा छलै। हँ ले, और राखै छलै जोगा के से बुझै छली। बाप के अनुआ जोगा के। आ मर्दावा सुन ले, आइ दिन से भाई आ भाभो से भनाइबी तू त तोरे हम घर में सरगुआ नहीं रह देबो। आइ दिन से किछु नहि बनेबै एकरा से। तोरे घर से निकालबो तोरे, बुझली ना? हाँ। अपना कमो अपना घर में खो। ऊ मर्दावा मौगी से कोनो माने मतलब नहीं रखे के हो। ई भुट गया भुटवा के घुट्टी में दिमाग। हम नहीं बुझे छली कि एते बुद्धि है ई मौगी के। नो भाई, हम नहीं बेची बुझे छली। बेचीला बना ई बना बा। मौगिया घर में आके कर रहा हम चल को। चल मर्दावा घर में चल। चल तू। बात कौन है यहाँ हमरा ना बाप के अनुआ बना। ने गे ने, देखी केते पायो। केते छै? देखी ना तू गानी ना, हमरा बाप के अनुआ कुछ बुझा ना भाई। अहाँ के नहीं बुझा तऽ हमरा बुझा। आय हमर पंखा दे। पंखा ले ली, पंखा लिया, पंखा ली। ये पंखा न हो जाएंगे। ले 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 ले। आय गर्मी में लऽ हो जा जाते दियौ ने, लऽ जाइ छै पंखा तऽ लऽ जा दियौ ने। हमर से कीन के लगैलो, तोहर नहीं हो पंखा, बुझली ना? आ पंखा बारे में कुछ बजला त एक पंखा बजा दे उतरा माथा पर, कह दै छियो। अपना देलियो ना नोट, पंखा ला या कुछो ला, हमरा से माने मतलब ओहिमे नहीं। हमरो संगे कमायल छै। कथी पंखा कमाइ? मे। सबटा कमाई दे देलो साई के, देख। छोड़ ना पाइ गए, गिन के देलियै, छोड़ एते ना। दाम ओकरा कथी ने चंदा लैन जा। पाइयो लऽ लेतऽ पूरा। राम के न जाय दी, एते रुपैया है ना। हाँ। हम पंखा मंगा खा नवका खरीद के आन देबो की। ठीक छै। जल्दी। हाँ जा दियौ। बाप के अनुआ है भाई, पंखा देखबै आ झिमकी नरमैया कहलियौ की। कथी? ओकर दुनू प्राणी के तमाशा नहीं देखू। तऽ एतऽ नहि बैसबै? नटुआ नटिनिया सब है, चलू घर में, हम दुनू प्राणी घर में रहब आराम से। कहलियौ की। के? तू अते ना मैं हम अपना दोस्त के कह के हाँ। आ ओकरा छै पंखा, हम जाके मोटरसाइकिल पर बैठ के आ चल जाओ बाजार। हाँ। आ बड़का पंखा हम खरीद के आनि देबो की। हाँ तऽ ठीक छै। दोस्त के नाम की छै से हमरा बता के ने जायब। मंगनुआ नहीं है हमर दोस्त जे आबत रहे कन अंगना। हाँ आब चिन्हलियै। हाँ तोना छै आना के गान मज दे ओकर। हाँ तऽ आब चिन्हलियै। हम ओकने देखुआ छियो ना। हमरा टेंशन बढ़त रहत ना जे ककरा संगे ने गेलै कि नहि जो ने क्या गो रुपया में देते 5 रुपया में देते कि 7 रुपया में देते क्षमता हम पंखा लो के आबै छु की 5 रुपया में पंखा देतै जे जे रुपया में देते एते मुद्दा पैसा है ना हाँ नो न मैं की अच्छा ठीक छै जाओ चल एते नहीं है हम आबै छियो तऽ ठीक छै जाओ हाँ अनाम छै नहीं झगड़ा झाँटी नहीं कनिया ओकरा छी हम नहीं करब झगड़ा जाइ छियो तऽ ठीक छै जाओ हाँ मंगनवा दो छनो की भेलौ रौ? नो भाई खाना अपने छै खाना बनबै जानो की बात है नहीं टीटो टा मम्मी पप्पा डेलो टिमल या डंडा नहाय ले अनो तोनी के तेल बटला रोटी पाटी देखती दुनू माय एते नीक नीक पौधा लै छी हाथ का बात नहीं दोच ना एगो काम कर भी तू टी ले तो ना कनी चलो मोटरसाइकिल छै भाई बजान टटी ला ले भाई एगो पंखा हमरा खरीद के आएंगे बुझने हमरा घर में चलना एगो एक्सचेंज वाला पंखा दे टलवा बहुते टाइम हो गेलै दो छै काल्हि टलिया ना बोल ए भाई ने ए भाई दो अखन हमर बहु गनमी के मरि जेतै तोहर भौजी बुझली तब काली ते बनाबे ते हमरा ए, चल ना भाई जेते में दे लोन या जगह चलि जा आबि जायब दुनू गोना आय टेटे वाला लेबी टेटे वाला भाई जेने में देते 5 रुपया 10 रुपया 4 रुपया में जे में देते हम दोनों जाते यहाँ से 5 रुपया 7 रुपया में तो पंटा दे ले नहीं जाना भाई नहीं देते ते ये ते गलती न के जाए पाई के भाई ना 15 जे में देते जे नहीं लेते यहाँ से 1500 2000 3000 एना को के दितू ओमे से पंथैया हो चार गो दी चार गो देखी भाई गए ना अपने चाहिए काम ना जाना नहीं तो 1 2 की देखै छी भाई उहे अरे तोरी रोट की भेलौ ले ठाना रुपैया तो नटली हो ले नटनी हाँ हाय है न ले भाई यार मजाक कौन है चातू तो भाई जाना हमरा तो भाई अथियो हाथ होता है दिया तो ले दो तई पे लिखल है मनोरंजन बैंक ई वाला धिया पुता के 5 रुपया में ने तिकोलिया बिस्कुट मिलत रहो कुलतुले ओय में फंसे ई कॉपी बना में ने हाँ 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 आई हाँ उहे वाला ने जान देखी भाई ठीक है देखी ना भाई ले हम देख ले लिए पूला चला ना जा हाथ दे गमला बोल दे चला नहीं ले नकली पैसा नकली पैसा कहाँ ते ले ली ले नो भाई ऐ के मतलब हमरा भौजैया तैक नेलकै ए कितना दे लेली चला हमर भौजैया देलक तुम बोलैया हाँ साला ई ई ले आ दो भौजैया लंग जल्दी चल चल चल। चला हम कहली हमरा रुपैआ दो दिया जते दिन कमेलू सबटा रुपैआ अहाँके देने गेलू हाँ हमरा दो दिया हमरा नहि ते कोन गदी देलक हन हाँ लौ तोनी बना के चल हमरा भाई भौजाई दुनू मिल के थाकि लेलक नकली पैसा दऽ के आय लेकिन दोस्त छोड़बै नहि ओहि छाल भाई के आ भौजैया के छोड़बै नहि अखन ते हम जाइ छियै आ देखा दै छियै तनियो हमहूँ नहि तू नहि जो नहि जो चार के हम अपने देख लेबै चार के तऽ दादा ललाय पीतो तो हमरा बोलैये चार के तोरा हम आँख दो तो बोले तू हाँ, चिंता ठीक नहीं हो। कर हम तो अखन के हम देखा दै छियै भाई भौजाई के ठीक हो ठीक हो तो नहीं बहिनी हमरा दुनू बनानी के थकैया भाई भौजाई हाँ ये चना अपन काम है बाहर निकाल बाहर निकाल के मत की भौजाई की भेलै चल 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 करै छै गा बाप के या नुआ पंखा लेबै बाप का नुआ कथी भऽ ये गेल दुनू छाबो मिल के थाकि लेलकौ अपना दुनू को लाके की भेल से कथी ठकली मूल खिचो पात अपना दुनू को ताके बुझ के हाँ। ई चलबै हो चलबै हाँ ई की बुझाइया हमरा कुछ न बुझना आबै हाँ की भेल अखा बजबै तब ने ना भाई उनते जोन कोतवाल के दाती हाँ देखियौ यौ जाते छी तू अरे बड़ा अरे बड़ा बाजि रहल छी ना तनिका मान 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 के बाजै छी? ई देखी ई देखी हमरा डुप्लीकेट रुपैआ दऽ के ओरिजिनल रुपैआ ते हिया के राखै छै हैं? हैं? कछो जतऽ अहाँ काम धंधा करै छी ओतऽ जाके ने पुछबै कि नकली पैसा दै कि असली पैसा दै जेना हमरा सबके देलियै तेना हम सब रखले छली अहाँके दे देली बुझियौ देखली देखली कमा कमा के दै छलियै से देखली अभी केना ठकि लेलक हँ ने मगी देखी ने गाँव मालिकवा देलकौ तो हाँ, मलिकवा नकली देलकै पैसा हँ। तऽ जा मलिकवा के बजा सहिए कहै छौ सहिए एनाहिते हम रखने जाइ छलहुँ किया इएह दुआरे हैं है की करै छी तऽ ई मनिकमा हमरा हाँ जाके मलिकवा से पूछबे त हमरा से किए के लड़े एकरा कोनो तुक नहीं मिले लड़े के ना तो उ नकली पैसा देखा के ले लड़े ला अपना दुनू गोरा से ई अपना सब के नहीं जिएगा दुनू बुटवा बुटिया बुझलिए ना? के ठकैया बुझलिए ई मालिक के वजह ना मालिक एकर सबूत हेथिन जा ठीक छौ तू अंगने में ना ठीक आ है, गंदे मनिकमा के छान के गाइन में फैल देलिए तो फिर हमरो नाम चुनाना जाके नहीं कुछो करू एकर थाना के मतलब नहीं हमरा से हमरा लेकिन थाना तक के तक ना। न करू आय, हमरा डुप्लीकेट रुपया दऽ के अहाँ काम खाली कलमाबै छै डुप्लीकेट आय, ई छान के बहुत- गंदे मनिकमा के हम की का कहे ततवा ततरिया भुटवा भुटिया के ना घुट्टे में दिमाग रहो सुनली ना मर्दा बा ओहि काल में रुपया चिन्हबे नहि करैत की करतै आ पढ़ल लिखल है मुरुख चपाट मौगी मुरुख चपाट मर्दा बा त तू त पाँच हाथ के छह गई आ घर वाला के अपने कनिटा छथुन त कहाँ त तोरा सब बुद्धि छै हमरा बुद्धि नहीं छै त वएह ठकेला के लिए गेदाय गेदाय बुझियो ये जे मौगी के कनिया बना के ले लिया से मौगी के घोड़ा आ लोल दुनू बजै है कनिया बना के इएह रखने छलियै ठक ठक्की लेलियै आस लिया दऽ देलियै नकली हे गई जाय इएह हमरा जा के गुस्सा है तो देख ले हम छोड़बौ नहीं तोरा नीक जगह नहीं छोड़बौ जो घर में भुटिया नहीं त हम अहाँ से लड़ाई करे ना जाइ छी साबुत हमरा लावे ला गेलखिन हँ ना हाँ ठीक छै ठीक जाय छै अइतौ तऽ हमरा से बात करिए घर घुस चलू ये निकाल के तब ने छटपटा के देबै पैसा ई बड़ बुद्धिया रहे हिनका बड़ बुद्धि छै हमरा नहि बुद्धि छै तऽ की ठकि के ई बैठथिन खाली हमरा दुनू गोरान के हमरा दुनू प्राणी के खाली ठकबे करै छनि सब दिन आ ये तऽ सब कुछ निकलि जेत हमरा मानिक आओ मानिक आई निकालू कि नहीं नहीं तो दल बजा के काट दे वो घंटी लगाओ रे के छौ मन जानुआ रे तेरा रे के छा बाहर निकलो आइ रे बा तोनी बहिनी जा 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 मन तो या बड बेईमान अहाँ के मालिक आम पर हम हाथ नहीं उठबै ने चाहे रे चलो चुना ला रे लेकिन यहाँ यहाँ काम केलहुँ हमरा साथे बुझियो मन हो या क्षमता टेंगा ले लोग के गलते पूरा के गेट के काट दिए कुछ कुछ ए तोरा की भेलौ आ अतरा का कथी तू बतिया रहल हमरा बाप के आलुआ गान में बाँच को दे पे छिला बना बन बाजब तो देखियो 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 मुंह केना खाली लबन कऽ लबन रहल बाजब तो हैं आमे खोते चलू फिनी में यौ फिनी में खोते चलू हैं रे तऽ खटै छली तोरा देहाई देल तमे कथी बैठ अरे कोन देहानी नकली रुपैया लऽ कऽ हमरा देहानी दै छलहुँ नहीं ई डुप्लीकेट रुपैया जे दै छलियै से कथी के छाती में रुपैया है फिनी में खून पछेना बहाते थे आहि रे बाप रे ई तऽ सही में डुप्लीकेट पंसैया सब है रे अरे बहनी मनोरंजन बैंक वाला है क्या जमाता है डुप्लीकेट देगा तो डुप्लीकेट नहीं रहेगा तो क्या ए, ओरिजिनल ये रहेगा पगला छी हम तोरा किया रहब डुप्लीकेट रे गरीब आदमी के खाता का डुप्लीकेट पाई देबै आय अखनो हमरा घर देखी जेबी में गड्डी और देखियो निजल पैसा के देखी देखी है ना निजराल है ना देख ली देख ली ई पैसा तोरा दै छलियौ हम ई वाला तो ओ तो नहीं तऽ मानी नकली पाई हौ तो ई नकली किया भेलै केकरा कमा कमा के दूध दै छली पाई एना तऽ हम भाय भौजाई के दै छलियै तोरा अपन बहू नहि हौ छै लेकिन ओते बुझल नहि ने आबै है तऽ नहि दै छलियै बहू के ओ यानी सबटा पैसा कमा कमा के तू भौजाई के दै छली नहि हाँ हाँ या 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 कहीं एहन तऽ नहि भेल होतै आँय कि भौजाइ ओकर जे बीचमे जासूसी केने होय एकरा जे ठीकसँ समझाय बुझाय पड़तै किएकि पढ़ल लिखल नहि है बात ओते नहि बुझै है का हूँ रे चुना लाल हाँ चुना लाल कहू ना कहू ना तू सबटा पैसा भौजाइ के दै छलही एकदम अहाँ दै छलियै पैसा हम सोझे जाके भौजी के दऽ दै छलियै चल चल तू भौजाइ लग चल भौजी ना ओते पर बात के मुँह खद्दर कऽ दै छियौ हम चलू तऽ चलू अने हमर भौजी कान का चौदह रुपया मालिक देने है नकली है हाँ हाँ हाँ, चल चल आइ चलू, गरीब आदमी के खटा के हम पाइ नहि देबै आँय देबै तऽ नकली एहन बात भऽ नहि नहीं सकै नहीं ने। पुनमा छा करा दै छी ना नहीं बीच में होया तऽ हमर भौजियो कहती यहाँ बात देखियौ तऽ गेदा गेदा हमरा सुधा मुधा से कहाँ बौआइ लए गेलै नहि गेलै औराइ बौराइ लए कोइ था पता नहि छै हम इंतजार करै छी एक जुग से एक दू घंटा भऽ गेल निकलला ई दोछिया की कऽ देलकै नहि कऽ देलकै कोन मत्ती मारि लेलकै नहि मारि लेलकै कमा कमा कऽ सब ओकरा हाथके दै छलै अरे कहै छलै आइयो कमा कऽ हमरा हाथके दिअ तऽ देबे ने करै छलै आ कहै आउ छलै मामी फसवा कऽ दे आउ आउ कहाँ अबे घर में कहाँ तोर भाय भौजाइ आइ आय बनका बजा। भैया हाँ चना इतना मानिक ना मानिक के नहीं हन मालिक ने तो की भऽ गेलै तऽ भौजैया के तोरा गाना लेखे मालिक छौ हमरा लेखे नहि जा बौके गाना बौके ए झुआ रे इधर या इधर या इधर या हमरा जे तोहर भए गेलौ उपरांग दिए ला हाँ। जे मालिक डुबली के पैसा किया दऽ देलियै हम्म। अरे हम एहनो काज करै छियै एहनो काज करै छियै जे काम करा के डुप्लीकेट पाइ धरा देबै एक एक पैसा दिए थे आँय हाँ दा ओने जा बता कहीं के पूछ नहीं हाँ, पूछ नहीं हमरा से चंदा बात मार करथिन घर के गार्जियन हम छियै बुझियो गार्जियन छियै ताहि दुआरे काबिल छियै यहाँ आ बुढ़बा के यहाँ ठकि रहलियै की हन भेलन की आइए। भेलन काका ई बेचारा के कमबा कम ई डुप्लीकेट पाइ देबै ई डुप्लीकेट पाइ तऽ जे हमरा पैसा देतै से ने ओकरा रिटर्न करबै यानी कमा कमा के इएह डुप्लीकेट पाइ दै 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 छल अहाँके डुप्लीकेट पैसा तऽ नहि दै छलै हँ तऽ एहि बीचमे गोलगप्प अहाँ केलियै हँ बुझलियै जे नया नया पैसा जे छलै नीक पैसा से तोरा तहिया के धऽ लेलियै आ सुनथिन। डुप्लीकेट पाइ एकरा देखा देलियै हमर बात सुनथिन 6 साल बियाह के भऽ गेलै सारा घर के मेंटेनेंस हम दुनू प्राणी करै छियै हाँ। तऽ जे काटि खूटि के बचतै से ने ओकरा देबै कि अपना तनी भाई। बाबू घर से देबै कांच कोच के यहाँ डुप्लीकेट पैसा बचता है अरे ओ अहाँ के घर के मैटर आपसी मैटर है लेकिन ई जे कमा कमा कऽ अहाँ के जे दै छलै रखे ला से पैसा की करिए असली नोट हाँ कमा कमा के तऽ हमरे दै छलै हाँ तऽ ई डुप्लीकेट नोट किया अहाँ के हाथ में आबि गेलै असली पाइ की भेलै असली पाइ हाँ। असली पाइ रखले छी हाँ सब कुछ सोनी बहिनी देखलही देखनिए मानी आ चल गेल तऽ हमरा मारला दुनू प्राणी छलै भीड़ल कहै नौ बाय पुलबा कहाँ के चम माले लाल मिलता है आय रे आ पुलबा कहाँ के शर्मा। तकता यो ऐं, अभी पढ़ल लिखल रहिते दू अक्षर के जे ज्ञान रहितौ तऽ कोई नहि ठकि सकै छौ तोरा मालिक हमरा पैसा दिया दिया हमरा नहीं दिया तीन दुनू छाबो आँय? बड़ चला आ गए बुड़बक समझ के दुनू प्राणी भाइयो तोहर तेहने हौ तेहने हौ चना एक नंबर के मोगी टोकना है चना एक नंबर ए, हमर घर वाला के गैर न पढ़ सकलियै कह दै छी है, चुप चुप मानी चुप सही तऽ कहैया आइ रे तू केहन छी हम तऽ एहि सब हम जानिते नहि छी की हम कतऽ जाय राखै छै, नहि राखै छै। अलग आदमी तऽ दोसर बात भेल लेकिन तू छी एकर सोहदर भाई तोरा बुझे के चाही जे हमरा भाई के पढ़ल लिखल नहीं है बुझे समझे नहीं अबै है हैं तोरा तू पाइ पाइ तऽ ई देलकै हम तऽ देखबो नहि केलियै कोन पाइ छै नहि छै हम तऽ पाइ देखबो नहि केलियै देखियो देखियो के तऽ बड़गान से चलक बाजी कोनी है केहन ठीके शैतान कहलियै। भऽ गेलै से। हमर घर वाला कुछो नहि जोड़ै छी तऽ सबटा हम रखै छियै मालिक पैसा दिया दिया पैसा दिया दिया हमरा ए तऽ उएह दुआरि तोरा दरवाजा पर एलियौ हन ना ऐ है पाइ उइ हम नहि देबै जे कमा कऽ देलक हन अहाँके सबटा पैसा ई लड़का ओ पैसा वापस कर खर्चा भऽ गेलै सबटा पाइ देखी बे ना झूठा कहै ओ ना नहीं तो मानी आ सामने में नहीं हम गाना का तना चिकन भैया सबटा पैसा ई चोरा कऽ जे नैरा ससुरा साइड देलकौ हन आ ई तोरा धरालको हाथ में जे बाबा ई अहाँके पाइ है नैरा ससुरा के नाम नहि लेथिन कहि दै छियनि उएह तऽ ज्यादा बकरा नहीं छै, सीखा छुट्टी है। वाला जुआर आब छौ जे ई सुना ला बाप घर तलाशी ले कमा घर तलाशी ले हाँ। घर दुनू कथी के प्राणी लेबै जाउरी हौ हाथ के नहीं घर कथी के लेबै कमा हाथ के नहीं है मानी का दल दिया है कहि दियौ कहि दी ओनी बहिनी हे हमरा घर में तलाशी नहि करू कहि दै छी हम अहाँके घर में नहि जाइ छी तलाशी करे लए। समाधान एको बार कोई कथी बात के नहीं पूरा भेज देब तू आँय? हम उदचे में हमरा घर के केना कैले है कहाँ मिलै छौ हथिए कहाँ छौ बिलम रे अय्या मानी खोजे जी ये मानी नींद गनाई ला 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 निकल बाप नींद नींद गनाई तू तऽ बच्चा मारि करा देबी तू मारि करा देबी तो खातिर जाओ ला निकल यहाँ देखियो मानी बाप देखियौ। रे बाप। यहाँ पाए ना देखी जहिना तोरा हम जे दै छलियै ओकर देहारी अरे गानि ना गानि कऽ तहिना देखी है ना असली नोट आँय आ उ नोट कहाँ एगो नकली नकली आन जमी में आन या देखी हम्म? आकाश पाताल के अंतर है रे आकाश पाताल के अंदर ई देखी कते छोटका पैसा है नकली वाला तू नहीं बहिनी कते छोटका है, देखी गे कते मौगी बड़का। तू ना देखी कमा के छले बाप रे भौजा के आँय? की दे जुआर आब छूटे हो भौजा के आ देखी ई सब असली नोट छलो तहिया का धो लेने आ जुआर तोरा में नकली छूटे देखा हो। देलकौ अच्छा आपके हमरा थक या माई। नहीं करतै दुआरे या। एहने काज करै छी एहने काज करै छी अहाँ यै आँय जे देवर के कमा कमा के सब रुपया तहिया के धो लेलियै आ बाद में जब हिस्सा मांगलक तऽ अहाँ नकली नोट धका देलियै एकरे सब ला हम जे मालिक के ढेसा लगतै देखिए, आ मालिक बदनाम आगे होतै जाके हिनका सबके काम अयतै तऽ निकाल के देब बाप ज्ञान हुआ हम ठकै खोजलियै वाला काम करैया। हम खोजलियै तऽ कहबै बाते बड़ बुझे आबै छौ जे खोजै छौ पैसा हम छी करजी। कनिया अहाँके नहि बुझे सुझे अबै छल? नहि बुझे नहीं आबैया दुनू जाबो के कुछ नहीं आबैया जुदा बुदा छी। नहीं बुझे आबै छौ। आ तऽ ओहि दिन आबे कहलियै एक एहिके 5 रुपैआ हम कहै छलहुँ 1 रुपैआ। रे बुढ़बा कहाँ की कहै छी मालिक? बुढ़बा के जे छै तें दुआरे लोक ठकि लै हौ का। पढ़ल लिखल रहिता तऽ नहि ठकती कौ। चल चल दू अक्षर के जे ज्ञान रहितौ तऽ एकदम सही बात कहलिए मालिक, सही बात कहलिए। चलू ना, छोड़ दियो ना। जुआर छूटे काल के आइ काल के दुनिया में पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है ना बहुत मालिक? जरूरी है। जब तक दू अक्षर ज्ञान नहीं रहतौ ना तो ओनाहिते तोरा ठकैत रहतौ लोक सब। बहुत बहुत धन्यवाद मालिक, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ तऽ हमर भगवान छी जे आबिते मातन हमरा पैसा के हमरा उछालि देलहुँ ओकरा हाल छै, नहि तऽ आइ हमरा की छै की भऽ जैते, कहियो अपन आफत भऽ जैते। वएह बात है जे दू अक्षर के जे आदमी के ज्ञान रहे ना तऽ दुनिया में कतौ जेबही तऽ कोई नहीं ठकि सकै हौ। एकदम सही बात। मूर्ख छै, मूर्ख चौपा छै, तें दुआरे तोरा भौजा घरे में ठकि लेलकौ। एकदम सही बात कही। नहीं, असली पाई धऽ लेलकौ, नकली पाई देखा देलकौ। जो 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 दुनू पानी जो घर बुझियो। चलू। बुझियो सच खराबर बाबू आइ यो मूर्ख छलै तब ने धोखा खा गेलै। एकर भौजाइ रहे असली पाई चपैत के धोलकै, नकली पाई देखा देलकै। जे मालिक बदनाम होतै। बुझियौ तऽ एहनो एहनो बात है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि आइ काल्हि के युग में पढ़ाई लिखाई बहुत ही महत्वपूर्ण चीज है। बुझलहुँ कि नहि? कम से कम दू अक्षर के जे है ज्ञान रहत, पढ़ल लिखल रहब, होशियार रहब तऽ दुनिया के कोनो कोना में जायब तऽ कोई ठकि नहि सकै है। बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि अपने शिक्षित तऽ छेबे करी आ नहियो छी तऽ कम से कम बाल बच्चा के नीक जकाँ पढ़ाओ लिखाओ, ओकरा शिक्षित बनाओ।